बड्ड कठिनसँ लोकके सरो कुटुम ओरियाइ छै। हमर केहन जरल भेलै। जहियासँ बियाह केलियै बेटीके, जतेक बर्तन देलियै हँ भार दूरमे, एकटा घुरा कऽ नहि देलकै हँ। एखन चौरचन्ना भार जे सठलहुँ हन तऽ सबटा बक्सासँ डोलची डिब्बा सब निकालि कऽ देलियै हँ। खुआ, सकरौरी, दही पुरका, मधुर मिठाइ कतेक भऽ जाइ छै। आ जे बर्तन दै छियै, झोरा दै छियै, बोरा दै छियै, घुरा कऽ नहि दै छै। कोन खानदानक छै, की छै, किया नहि गेलियै? आ बाजू तऽ घिनमा घिनमी हैत, डरसँ नहि बजै छी। हमर जे छथिन पुरुष महाशय, कहै छथिन एते खर्चा करबे केलहुँ तऽ कीन लिअ ने। गै माय, घरक बर्तन कते कीनबै? एक दिनक बात नहि ने छियै। हँ, हमसब तऽ एकटा लोकक प्लास्टिको नहि रखै छी। आयल एना कऽ एगो रैक बनेने छियै, राखि दै छियै जे अनकर छियै, दऽ दै छियै। ओ तऽ सभक रखैत हेतै। आ देखै छियै हम अपना दियादनी सबके जे भाँति भाँति के सामान ओहि बर्तन सबमे अबै छै, रंग बिरही मरसम्पे सामान सब पठबै छै। हमरा तकर नहि अछि, हमरा सामान दिअ, हमर बर्तन दऽ दिअ। आ नहि बजै छी जे कहत लोक कि घिना घिनी होइ छै, नवका कुटुम्ब छै, नीक होइ छै। हम तऽ देखे सुने दिन बुझि गेलियै जे ओ केहन ओ नटिन छै। हम कहियै नहि करब, लेकिन हमर घरवला मौगी महरके बात के सुनैया? गर्दन कटि गेल हमर। हम बुझै छी जे हमरा बेटीके कते पेड़तै से हम बुझै छी। आब हम अकच्छ भऽ गेल छी जे करब तऽ की करब।